कतऽ आयल छी दोस्त? पार्टी करे मेला में। कोन मेला ने? पूर्णिमा में। पूर्णिमा ने? हाँ। केना का पार्टी मनायल जाय है से अहाँ सब अभी देखियो। हम सब आयल छी पार्टी मनवाला अभी पूर्णिमा मेला ने। तऽ पार्टी के इच्छा में पार्टी के उपलक्ष्य में तऽ एगो गाना सुनाओ तऽ दोस्त, झकास वाला। मिट्टी को लमा जाती आदि नहीं मेरे आती मेला ने एली। वाह वाह क्या बात है। वाह केना गावी रे? एगो और गानो दोस्त। हाँ। एकटा और गाना सुनाओ। आती कहते मुर्गी खाओ कुकरुकु। अरे ये मुर्गी का लाल जी खाइ छी खाइ छी। हां में केना पार्टी होई रो? एगो गाना सुनाओ ना बैरिंग वाला। बैरिंग तोड़ देबोगे। वाह वाह क्या बात है। क्या बात है। अति अनहरिया ने अनहरिया ने बाजार कसे अनहरिया ने। रुकू साहब, पार्टी मनायल जेते। आब अहाँ सब पार्टी केना के मनबै छियै से अहाँ सब आब देखियौ। आब पार्टी भऽ रहल छै तऽ लू अहाँ सबके बीच हम प्ले करब। देखियौ पार्टी करे जाइ छियै तऽ हमरा आओर जिका नहि करब। हम सब पार्टी केलियै तऽ देखलियै मारि कते भेलै, हुचकिया उठऽ लगलै, पानिके कमी भेलै तऽ एना कऽ पानि अथी पार्टी नहि मंगाए बुझलियै। आ पार्टी मनबऽ जाइ छियै तऽ सब किछु लऽ कऽ जाउ। तऽ लू अहाँ सबके इएह बात कहऽ लए चाहै छलियै। अगर अच्छा लागल हो तऽ लाइक शेयर जरूर करबै आ कमेंट सेहो करबै आ बेल अंडर वाला घंटी दबा देबै। घंटी दबा देबै। ओइ पर ओइ बात पर गाना बजाओ। आ मुर्गा कुकुर वाला कभी ने बड़।